गेलै गे माय, कतऽ चलि गेलै, कतौ नहि मिलै छै। तखन से ताकत ताकत परेशान छी। हे देखो देखो, एतऽ आबि कऽ या बैठल छथिन, हम सौंसे दुनिया तखन से ताकै छी। हे यौ, नहि सुनै छियै? की बात भैया? कहलहुँ चलू ने खाय लए। खेला चलू, कान खोल कऽ सुनि लिअ, जब तक हमर मांग नहि पूरा करतै हम अंजल नहि कऽ सकै छी घरमे। हँ, सब कुछ तऽ दैये देलक हमर माय बाप, आब कथी रखने यऽ बाकी अहाँके? कथी दऽ देलक आँय? साइकिल दैये देलक, घड़ी दैये देलक, रेडियो दैये देलक, तऽ आब की चाही? ओ दहेज देलकै बार ए भैंसी मांगले जे भैंसी तो नठा देलकौ, हमरा गला में बांधि देलकौ हन। हम्म? साइकिल मांगने रहियो रेंजर, आ से डेंजर दऽ देलकौ, ओकर पैंडिले है टूटल। पैंडिल टूटल छै तऽ अहाँ नहि ठीक करा आ घड़ी सकै? मांगलियो सोना टाके, से टाइटू वाला कंपनी के दऽ देलकौ, चाइना वाला। सुनू, अहाँ एना नहि गोसाउ हमरा पर। हमर बाप जे अहाँके देलक डेंजर साइकिल आ नट्ठा पारी, तऽ अहाँ नट्ठा पारी लए बियाह केलियै आ कि अहाँ हमरासँ बियाह केलियनि से कहू? अहाँ इंसानके भूखल छी कि दहेजके भूखल छी? एगो रेडियो पुरना वाला से हमरा धरा देलक हन, ओहिमे खाली जे नेपाले आ इंडिया धरै है, आ ओहिमे अथी विदित भारती कहाँ धरै है गे? आँय? सुनू ने। ओ रेडियो हमरा गला बनेला बाबू रखने छलौ। सुनू ने, छोड़ू ने रेडियो आ साइकिल आ भैंसीके चक्कर। अहाँके हमरा सने जरूरत यऽ? जब हमरा सनक अपाची अहाँके दैये देलक तऽ आब कथीके जरूरी यऽ? चलू ने खा ले। किन्नौ नहि हम खा सकै छियै खाना, से बात बुझि लिअ, आ न बिदागरी अहाँके होत। हाँ। यौ, हमरा जब तक मांग के पूरा नहीं करते तब तक नहीं। चलू ने खा लेम, और विधो बाकिए छै, अहाँ खैबै तकर बादे ने अगिला विधो आर हेतै। कथी के विध? आँय, कथी के विध? घर बड़ी नहि हेतै? घर भरी होतै। देखू, हम एके बात पर खाना खा सकै छी। कथी? राति खिना जे है बकरी बियेलै अहाँके। हाँ। है ना? हाँ। ओ बकरी के बच्चा दुनू हमरा दऽ दिअ। अच्छा। तकर बाद हम राजी होब, नहीं तऽ नहीं। सुनू ने, चलू ने, हम कहबै हम अपना माय के। एहि बात पर अधिक छियै ने अहाँ? हाँ, हम अधिक छियै। चलू, अहाँके हम माय के कहि कऽ। देखू। की? हम जब तक नहीं खायब तऽ अहूँ नहीं खायब, बुझली? ठीक हम छै। कोनब तऽ अहूँ कोने लागब। ठीक। बुझली? ठीक छै। हाँ, जे जे हम कहब से से करबै तब ने कुछो सामान देतै। हाँ हाँ। चल। रे बजर खसुआ, हम तऽ सब बात बुझै छी। अरे बजर खसुआ, तू एते लालच छीही आ तोरा ई लालचीके साथ हम देबौ, तू ओकरा खातिर हम माय बापके भुला जेबै रे? आ तू जे जे सिखेबही से से हम कहबौ। आइयो। हाँ। ई कहू जे अहाँ हमरासँ प्रेम करै छियै कि हमरा माय बापके सम्पत्तिसँ अहाँके प्रेम यऽ? दुनू से हम प्रेम करै छियै, अहूँ से करै छियै आ सम्पत्तियो से करै छियै। नहि तऽ अहाँके तऽ हमरासँ प्रेम नहि देखाइए, अहाँके तऽ सम्पत्ति पर एकदमसँ अथी यऽ जे अहाँ हमरो छोड़ि देलहुँ कोहबर घरमे आ अहाँ एने नुकायल छी सामान लए। अखनी तऽ नया नया शादिये ने भेलै हन, दुनू आदमी जेबै तीती मिती बैठतै, बातचीत होतै, तब बात आगाँ बढ़तै। एगो बात सुनि लिअ, लैहर औरतके जे इनार होइ छै, की बुझलियै, आ बेटी जमे उघैन होइ छै। जिन्दगी भरि बेटी उघिते रहै छै लैहरसँ। आ एखन एगो बकरी लए, एगो भैंसी लए अहाँ रुसल छी आ घिनबै छी हमरा माय बापके। चलू, दिया दम ओहो बकरी बच्चा दुनू। तुक पर जे नहि भेटतै से आओर कहलियै कथी देबै? आँय, भविष्यके छोड़ि दियौ, छोड़ि दियौ बात, भविष्यमे की देतै से। तऽ अहाँ सोझे मुड़िए ने हमरा माय बापके कहितहुँ जे हमरा ई हो चाही, ई हो चाही। एहिमे रुसैके कथी जरूरी छै? आँय, हमर माय बाप एते दिलदारसँ देखियौ अहाँके सब बेगर मंगले दऽ देलक, आ एगो बकरी बच्चा लए अहाँ तखनसँ रुसल छलहुँ। किया ने रुसबै? हरेक होलीमे हमर बाबू जे खस्सीके मांस खाए, खस्सी कटा कऽ हैं, आ से अहाँ जे नहि दै छी हमरा खस्सी। अहाँ तऽ बुड़बक छी। एखन ओ बच्चा जन्मबे केलै, ओहिमे पोसतै के ओकरा? आँय, अहाँ उएह दूगो बकरी बच्चा लए रुसल रहू। कहाँ गेलै नेमहनमा? गेलियै तऽ अंगना में देखलियै, न छौरी छै न नेमहनमा छै, की जाने गेलियै। अइयो आबि गेलै, आबि गेलै नेमहान, बैसू। के न कुर्सी कतऽ रहि गेलै तो गे? बैसू। गे, हम खोजे लए हुनकरा गेल छलियै ने। पैर लटका के बैसू घरके ने। पछोतमे। मुँह लटकै ने बैसल छलहुँ रुसि कऽ। किया किछु कहलखुन हम नेमान? हँ, कहलखिन ने, कहलखिन कि जे तोहर बाप एगो साइकिलो देलकौ से टुटलहा, मंगलियो रेंजर के तऽ डेंजर देलकौ, आ एगो घड़ी मंगलियो सोनाटा के तऽ चाइना वाला घड़ी आनि कऽ देलकौ, टाइटून कंपनी के। टाइटून के बे। आ तकर बाद कहलकौ जे रेडियो एगो एहन ने देलकौ जे नेपाले बीबी भाती भारती धर छै। की कहलियै यौ? नेपाल आ इंडिया खाली धरै है आ बीत भारती धरबे नहि करै है। धरबे नहि तऽ करै। विविध भारती ओहिमे अहाँ अपना ओतऽ जे लऽ जेबै ने तऽ ओतऽ से पकड़ैत होत। हँ। बुझली, ओतने नहि माय गे, कहलकै कि मंगलियौ तोरा बापसँ लगड़ भैंसी तऽ नठा पारी लऽ कऽ हमरा देलकौ, आ ओहो नहि हम केना केना कऽ मना कऽ लेलियौ हन। बुझली, कहलकै रातिमे तोरा मायके जे बकरी बिएलौ हन दुनू बच्चा से हमरा देतौ, तकर बादे हम खयबो आ तकर बादे तोरा एतऽसँ हम लऽ कऽ जयबो, आ नहि तऽ तू लैहरेमे रहिहे। ये सुनू ने। हँ। मेहमान की करते बकरी बच्चा लऽ के? बाबू कहै छथिन कि जे हमर बाप हर होलीमे से बलि दै छै बकरीके, मांस बना कऽ खाइ छै। खस्सी खस्सी काट के खाइ छथिन होली में? हँ। ओ तऽ मेहमान ओ छटगर खस्सी हेतै तब ने। सुनू। ओ तऽ अखन जनमबे केलै, ओकरा केना हम दऽ दियै? नेम्हा। अरे एगो खस्सी एगो पाठी है ना, तऽ वएह पाठी जुआन होतै, फेर ओकरा जे है धिया पुता होतै आ फेर ओकरा जे है काटि कऽ सब बना कऽ खेतै। सुनू ने नेमान। हँ। खस्सी जे छी ने ओकरा बढ़ा दियौ, आबैत जाइत रहबे करब, लऽ जायब होली से पहिने। हँ। आ पाठी रह दियौ, पाल बढ़तै। माय सुन ने। हमरा अखन चाही, अखन। माय सुन ने, कहै छियौ आब ओ जिद धयने छै, आ एना जे हमरा छोड़ि कऽ चलि जैतौ, टोला पड़ोसाके घोची आर देखै नहि छी, हरदम कुटी चालेमे रहै छै, सब खिस्सा करऽ लागतौ। बुझली, से एगो जे छोटकी ननकी बट अथी नहि छौ ताबेर पटरू, ओ खोलि कऽ दऽ दे। जे रुक ने बाबू से बतिया देने हमरा। बतिया। ये की कहू ने। की करबै, बिदागरी के दिन छै, सने सुने सब बान्हल छी। हँ, आ तब नेमहनमा केना करै छै? इहे लोक कहै छै धी दमाद ककरो नहि भऽ सकै छै, कतबो दऽ दियौ नेमहन। तैयो नहि चैन मिलैत रहै। बात बुझू ने। लऽ जायब अहीँके। नहि यऽ। हँ, आ कहि देलहुँ ने लऽ जायब, बढ़ा दियौ ने। बढ़ै दियौ, फेर एक बेर बियेतै ने तब अहाँके दऽ देब। हँ, दऽ बड़े देब। भर से नहीं रखबै, हमरा दिया अखने संगे चाही। की काली खर्चा यहाँ यो? की खर्चा केली बियाह अच्छा शादी में? सुनू। हैं? सुनू, फेर तू चैन ओ रह ने गे। खर्चा तऽ जे हमरा जुड़ल से करबे केलू, आब ये- हम कथी नहि केलू खर्चा आँय? गरई माछ मंगने रहिए बाराती के भोज में, आ से यहाँ चेंगा वाला जे चेंगा के चोखा खिया देलिए। तऽ की करती? नेमान। हमरा खाता मे उएह छलै, माछ उपछा के कने तो हम करबेलू भोज। नेमान तऽ। जे भेलै से भेलै, बियाह दान भऽ गेलै। आब सुनू ने, बिदागरी कऽ दै छी, अहाँ जाउ आ खाँसी हम पठा देब। हम अपने लऽ के आयब। बाजी महान। नहीं बात बुझै छियै, हमरा ओ सामान चाही तऽ चाही। हम खुश नहीं छी जान दहेज से जे देलियै अहाँ। एने सुन न गे, कहलियौ ओ अपना जिद पर अड़ल छै आ तू आ बाबू अपना जिद पर अड़ल छी। ओ पठरुआ धरा दे हाथ, हम केनाहु कऽ मना लेबै। गे। आ बिदागरी कर। कहै छै बेटी बेटी धी ले ले, मतलब लेबही तक ने। हँ गे माय, से खिस्सा नहि कहै छै दादी, जे तोरा कहै छलौ से हमहूँ सिखने छियै। कहै छै धी जमैया अपना ई धी जम धी जमैया भगना ई तीनू नहि अपना। तऽ बुझबे करै छै, तऽ एते देलियै आ तैयो तोरा चैन नहि भेटै छौ। बेटो ने भगवान हमरा देले यऽ, ओकरो भोगबैया ला तऽ हम रखब किछु गे? तऽ हम थोड़ी मांगै छियौ, आब ओ जिद करै छै। पारी देलियौ, घड़ी देलियौ, साइकिल देलियौ, रेडियो देलियौ, आ पाइ कौड़ी देलियौ आ दान दहेजमे आब की दियौ आब? बाड़ी कोन देलियै यहाँ हैं? जकरा कहै छी नट्ठा छी। हँ, नट्ठा। हमरा तऽ गाँवे के लोग कहलक जे 3 साल से जे है पाले नहीं खाई है। गाँवा ककरो नीक नहि कहै छै नेमान। ओनाहिते अहाँके नेमान चढ़ायत बढ़ायत सब। यानी सोहर के बाबन के दान ये आइ हम ही बुड़बक छी हैं? अहाँ हल्ला कथी लए करै छी? हम बुझै छी ने, नीक पारी देलक हन हमर माय। सुनू ने नेमान, ओ पारी बढ़तै, जवान होतै तहन ने ओ बच्चा देतै की ये? हँ, तब ने अखन दूध नट्ठा- दुहत। आ बच्चे पारी के अहाँ नट्ठा कहने जाइ छियै तऽ ई कोनो बात भेलै? कहियौ ने। बेसी बात नहीं सुनै छी हमरा, लाउ जल्दी। ये खस्सी वाला ओ कहाँ है सुनू बच्चा? इधर नेमान तऽ बाते ने मोजर करे कन, की करबै? अहे छौड़ियो ताव लगेने छी कि दऽ दही ने, दऽ दही ने, लैए के जतै। की करबै, दऽ दियौ। एते देलियै तऽ न एकटा ओ पाठी लागी। दऽ दियौ, दऽ दियौ, दऽ दियौ, चलि जेतै। नहि तऽ छौड़ीके तऽ छोड़ देतै, बेजी बिदागरी नहि करतै। हमरा बुझाइए कुटुम ठगा गेल। हँ तऽ की करबै, आब ठकाइए गेलै तऽ आब ओकरा तऽ ई कुटुम ठगा गेल। लऽ के आबू, जाउ। ठका गेल? ना ना। कुटुम अहाँके ठका गेल? ना, से नहि कहलियै। ए, तऽ से नेने नहि। आउ। हँ, नेने दिया आउ। बार के खोजिए तऽ एहन दामाद नहि भेटित अहाँके। यौ कथी यौ, अहाँ की छोड़ि देलहुँ हमरा आँय? ई दामाद से मुँह लगबै छै बुढ़बा तो। हाँ, तीन तीन गो डबरा है हमरा बाबू के, एगो में चेंगा, एगो में गरई आ एगो में कबई है। आँय, आ से अहाँ कहै छै ठका गेली कुटुम। कहू ने। आन के दियौ ने, बिदागरी कऽ दियौ। ठीक है, हम नेने आबै छी। कोई बात नहीं। एगो बात जानै छियै कुटुम? हम माय बापसँ माँगि माँगि कऽ लै छी अहाँके बात पर सब कुछ। कथी ले हम बड़ खुश छी अहाँ सनके सिया पाबि कऽ। जे जे बात कहै छी बात पर अहाँ जे हँ, अड़ल छी। सपोर्ट करू खाली। हँ, आ सुनू ने, अहाँके जे बकरी बहबै ये मे जे जल्दी नौकरी आबू। भेल यऽ, ओहि सुनि कऽ हम बड़ खुश छी। केना ने खुश रहबै, एहिमे कुछ लगै है? हाँ। खाली सुसकारी पानी तुरंत बकरी पाल खा जाइ है। एक तऽ हमर बेटी जा रहल है घर से बिदागरी भऽ के, आ तूहो दुनू जे चलि जेबे तऽ घर अंगना तऽ आओर सुन सन्नाटा भऽ जाय। न मनवा ओतऽ रहिए, नीक से रहिए, एकदम चढ़िए बुलंदी से, एकदम खइहे पीहे आ कोनो चीजके न मनवा के दिक्कत नहि दिहे। देवा के जाइ छै हमरा संगे, लेकिन तिरपल खस्सी के जन्म दी है ताकि हम साले साले ओकरा होली में मरवा के खाइए। बाबू, चुप ना, चुप ना। तोरा बिना केना हमरा बाबू? हम फेर एबो, तोरा भेंट करे ला आबै जाइत रहबो। नहि का सनेस दियौ ने नेमान के। नमान। आय। ले आ। लाओ, कई मार जाइए, कोई मार रास्ता ठीक होता है। यह शॉर्टकट रास्ता पकड़ ला, रोड पर जा। हमरा जल्दी फिर बिदागरी करा लिए। टेम्पू पकड़ ले नमान। आय। टेम्पू पर हम आ दुनू बच्चा के नीक से बैठायब। बुझियौ, आ देखियौ बकरी घुसल है रगबास में है। इधर में चल ना, चलू ना, लेट होई है। चल, अर्रू, आ आ आ। चलो, जल्दी चलू, लेट होइयो ना, टेम्पू सब नहीं धरत। माय, घुमि जाउ अहाँ, अहाँ सब कतऽ जायब? जाइ छी ना बाबू, गोर लागै। नीके रह। बाबू, सरिया कर रही मैं, चिंता नहीं करिए, तू कनिए आर नहीं। तो नीके करैया। ठीक छै, चलू। जाइ छी बाबू। जाओ नमान, जा, ओरिया के जायब। ठीक है। टेम्पू में बैसब तऽ कड़ी पकड़ लेब कस के। ठीक ठीक, चल चल। अर्र आ आ आ आ, अर्र आ आ आ आ आ आ आ। हैयो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल सबसे पहिले मैथिली ड्रामा कंपनी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आ हे, बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।